महाराज के कृपा से संपूर्ण ग्रामवासी के सुख शांति समृद्धि से हुनकर आशीर्वाद सब ग्रामवासी पे बनल रहे, यह कामना भी करऽ चाहे छी। और स्वाभाविक रूप में अपने सबके पूर्ववक्ता साथी सब, खास करके गाँव पाला के अध्यक्ष जी, श्याम सुंदर जी, विनय जी लगायत के साथी सब कहलखिन जे कि ई गाँव पालिका में भी ई वार्ड खास करके विकास के मामला में बहुत ही पछाड़ी पड़ल ई वार्ड छै। और हमहूँ कोनो बाहरके नहि छी, हमरो मालूमे छै कि एहिठमाके ई पालिका नहि अपन सबके खास करके ई जिला ही विकास के सवाल में बहुत पछाड़ी छै अपना सब। ई जिला के साथ साथ कहल जाए तो अपना सबके प्रदेश प्रदेश नंबर 2 जे खास करके अपन सबके सातों प्रदेश मध्य सबसे पछाड़ी कर्णाली प्रदेश के बाद सबसे पछाड़ी पड़ल अपने सबके ई प्रदेश छै। आ उ प्रदेश में सबसे पछाड़ी पड़ल अपन सबके ई जिला रौतहट, दुईटा जिला छै से 8टा जिला में बहुत पछाड़ी पड़ल अपना सबके विकास के मामला में छै। स्वाभाविक रूप में अपन सबके एहिठमा आम नागरिक के निर्भरता खास करके कृषि में छै। और जावत तलिक कृषि के विकास नहीं हेतै तावत तलिक अपन सबके समाज के, अपन सबके जिला के कहियो, प्रदेश के कहियो, ओ समृद्धि नहीं भऽ सकै छै। ताहि दुआरे जब हम कृषि मंत्री छलियै तो वही समय से परिकल्पना रहे हमर कि एहि प्रदेश में एकटा कृषि विश्वविद्यालय होइ। और निरंतर प्रयास के बाद आइ अपने सबके सार्थक भऽ रहल छै कि आइए छै से अहाँके कृषि विश्वविद्यालय के छै से राजविराज में स्थापना भऽ रहल छै। ई बड़ी खुशी के बात छै सप्तरीवासी के लेल, प्रदेशवासी के लेल जे आइ कृषि विश्वविद्यालय के स्थापना आइए भऽ रहल छै राजविराज में। आइ छै से माननीय पूर्व प्रधानमंत्री जी, अपन सबके जनता समाजवादी पार्टी के केंद्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव जी, अपन सबके मुख्यमंत्री लाल बाबू राउत जी भी आबि रहल छथिन राजविराज में और प्रारंभ भऽ रहल छै। ई अखन ओना लगैत हेतै कि ई छोट बात छै कृषि विश्वविद्यालय, लेकिन आबे वाला समय में एकर बहुत ही महत्वपूर्ण अहाँके एहिसँ उपलब्धि हेतै। अपने सब देखने हेबै चितवन में एकटा रामपुर विद्यालय छलै, कृषि विद्यालय, ओहिके कारण से अहाँके चितवन अहाँके कृषि के हब बनि गेलै ओहिठमा। और ओहिठमा के जनशक्ति अपने के प्राविधिक जनशक्ति सब देश भरि में अहाँके अखनियो कतौ जेबै तऽ कृषि क्षेत्र में अगर प्राविधिक सब सुनबै, पुछबै तऽ कहत हम रामपुरे कैंपस से पढ़ने छी। और बहुत नीक नीक प्राविधिक सब छै से अहाँके ओहिठमा से उत्पादन भेलै। और अखनका ई दुनिया जे छै से अहाँके प्रविधि और प्राविधिक के युग छै। अपन सबके ई कृषि क्षेत्र जे छै अखनियो अपना सबके परंपरागत खेती के आधार पे अपना सबके करै छियै, जाहि कारण से नीक से छै से अहाँके कृषि कर्म छै से अपना सबके नहि हो पाबि रहल छै। एहि दुआरे कि अपना सबके नीक न प्रविधि छै न प्राविधिक छै। तऽ ई कृषि विश्वविद्यालय स्थापना भेलाके बाद एहिठमा दक्ष प्राविधिक सब छै से उत्पादन हेतै और जाहिके कारण से अहाँके अपन सबके कृषिके क्षेत्र छै से अहाँके बहुत ही तरक्की करतै। आइ अपने सब देखने हेबै बहुत एहिठामके गामके अपन सबके काम करे खातिर पंजाब में, हरियाणा में छै से एहिठमा से जाइ छलै पहिने। ओना अखनियो जाइ छै, एखन कम मात्रामे जाइ छै, लेकिन पहिने अहाँके 5-10 साल पहिने गामके गाम लोग छै से अहाँके पंजाब हरियाणा जाइत रहै और ओहिठमा खेती पाती करैत रहै। और ओहिठमा से जे कए कऽ आबैत रहै तऽ कहैत रहै बाप रे, एहिठमा जे छै से अहाँके पंजाबमे जे खेती होइ छै से बड़ा बढ़िआँ खेती होइ छै, ओहिठमा सबकिछु मशीनेसँ होइ छै, ओहिठमा सबकिछु छै से अहाँके समयमे हरेक चीज होइ छै। तऽ ओ प्रविधि और प्राविधिक छै से अहाँके कारण से ओ हरियाणा आओर पंजाब की कहै छै खास करके इंडिया के छै से पूरा अन्न के दाता के रूप में अखन अहाँके 2टा स्टेट अगाड़ी छै। तहिना आब आबे वाला समय में छै से अहाँके एहि प्रदेश में छै से ई कृषि विश्वविद्यालय भेला के कारण से आब कुछ दिन में ही एहिठमा के छै से ओ जनशक्ति सब अहाँके उत्पादन हेतै, प्रविधि सबके छै से अहाँके प्रयोग हेतै और अपने प्रदेश में छै से अहाँके जे एहि प्रदेश के 80% अहाँके नागरिक के निर्भरता कृषि में छै। तऽ ताहि दुआरे ई चीज बहुत ही महत्वपूर्ण छलैया और 2 साल के प्रयास के बाद छै से आइ छै से ओ सार्थक भऽ रहल छै। आबे वाला समय में अपना सबके सब तरह के उपयोगी हेतै। ताहि दुआरे प्रदेश सरकार द्वारा जे कहलहुँ जे आब बहुत सारा काम सब चाहियोके विभिन्न से समस्याके कारण से नहि हो पाबि रहल छलै, लेकिन आब धीरे धीरे सब किछु भऽ रहल छै। आब जनशक्ति भी अभावके कारण से नहि होइत रहै, ओहो पूरे पूर्ति भऽ गेलै। बहुत एहन कानूनके अभाव रहै, ओहो सब छै से आब बहुत सारा एहन कानून भी बनि गेलैए, ओ सब भी आब सब भऽ रहल छै। ताहि दुआरे आब विकासके काम छै से अहाँके एक दिनमे सम्भव भी नहि होइ छै। आइ अगर एहिसँ पहिने मानि लिअ एहिठमाके रोपनीमे गाँवपालिकामे या कहियो ई वार्ड कहियो पहिलुका ई छपकी सबके जे अपना सबके छै, एहिपर राज्यके कहियो कहियो ध्याने नहि पड़लै है ने। आइ ध्यान पड़ल रहितियै, आइ जखनसँ हमसब ओहिठमा अहाँके रोडसँ नीचा झड़लियै तऽ स्वाभाविक रूपमे जे अवस्था छै या अन्य रोड सबके अवस्था छै या गाम घरके है ने जे विकासके अवस्था छै, तऽ एहिसँ पहिने अहाँके राज्यके एहिठमा ध्याने नहि पड़तै। कमतीमे ई 3 तरहके सरकारके बाद आइ कुछो काम भेलैए, कनियो विकासके जनताके अनुभूति भऽ रहल छै तऽ ई 2-4-5 सालमे भेलै, लेकिन सारा आब विकास जे छै से अहाँके अखनियो छै, एतेक कमी रहै विकासके कि जनताके जे चाहना छै ओ पूरा नहि भए सकलै। आइए हमरा लगै छै मेयर साहब गाँवपालिकाके अध्यक्ष जी बहुत सारा काम अपनेके पालिकामे भेलैए, बहुत सारा काम छै से अहाँके विकासके काम है ने पालिका द्वारा भेलैए, कुछ कुछ प्रदेश सरकारके मार्फत भी भेल हेतै, कुछ संघीय सरकारके मार्फत भेल हेतै। तऽ आबैवला हमरा लगैए 5-10 वर्षके भीतरमे जे विकासके काम खास करके रोड सड़क है ने, बिजली बत्ती, खाने पानी या लगायतके शिक्षा स्वास्थ्यके ई छै से अवस्था जे जर्जर अवस्था छै, आबैवला 5-10 वर्षमे छै से अहाँके ई बहुत बड़ा छै से प्रगति होइके सम्भावना छै। अपने एखन देखैत हेबै रोडे बाट जे छै से सब रोड बाट सब बनैले शुरू भए गेल छै, मेन मेन रोड सब कहबै ओकर टेंडर भए गेल छै, ओकर छै से अहाँके शुरुआती भए गेल छै। ई कोरोनाके कारण से अहाँके 2 बरस कनि छै से बहुत विकासके लेल जे छै से अहाँके बाधक भी भेलै। 2 बरस से छै से अहाँके ई कोरोनाके कारण से छै से विकासके बहुत काम सब छै से अहाँके अवरोध भेलै, लेकिन आब छै से विकासके गति सब छै से अहाँके पूर्ण रूपेण छै से अगाडि बढ़ि रहल छै। ताहि दुआरे आबैवला समयमे निश्चित रूपमे विकासके सब हेबे करतै। आओर खास करके 2टा बात अखन अध्यक्ष जी कहलखिन जे कि आब अखन ई शनि बाबा शनिदेव महाराजके जे मन्दिर छै जे शुरुआत भेलै गाँवपालिका से, तऽ एहिमे सम्पन्न करैके लेल जे भी प्रदेश सरकार से सहयोग हेतै ई हम करेबै, ई अपने सबके प्रतिबद्धता जनाबऽ चाहै छी। दोसर ई रोडके से सवाल छै, ई रोडमे हम तखनिए कहने रहियै कि प्रदेश सरकारके अपन बजट से छै से एतेक 5 किलोमीटर पीस करेनाइ सम्भव नहि छै है ने। ताहि दुआरे अगर 50 लाख 1 करोड़ रुपया बात हेतै तऽ हम अखनिए कहि देतहुँ जे भऽ जेतै, लेकिन ओहिसँ सम्भव ई नहि छै, ई 5 किलोमीटर रोड नहि बनतै। ताहि दुआरे अखन एकटा अवसर भी छै कि अपने सबके जिलाके अपन सबके चिन्हल जानल मंत्री जी भौतिक पूर्वाधार मंत्री बनल छथि रेणु जी, तऽ हुनकासँ हमही आग्रह करबै कि कमतीमे ई अति आवश्यक रोड छै, एहिठमाके जनताके छै से स्वाभाविक छै कि बरसातके समयमे या अन्य समयमे जे छै से जतेक बड़का जोखिम छै एकरा छै से ध्यानमे राखिके ई सड़कके छै से निर्माण कयल जाय। आओर हमरा लगै छै कि कोनो हुनका सबके लेल संघीय सरकारके लेल कोनो बहुत बड़ा बात नहि छै, खाली ध्यान पुगना चाही। आओर ई ध्यान पुगाबै लेल हमहूँ छै से अहाँके प्रयास करबै, आओर अपनेहो सब खास करके मेयर साहब या श्याम सुन्दर जी भी बहुत नजदीक छै मंत्री जी, आब हमरो सबके अपन पार्टिएके मंत्री छै, तऽ हम आग्रह करबै, हमरा लगै छै हमर सबके आग्रह छै से हुनका छै से निश्चित रूपमे ओ करथिन। आओर एहिके लेल हमसब सामूहिक रूपमे छै से प्रयास करबै आओर ई रोड बनायल जाय आओर बनबऽ पड़तै से भी हमर छै से अहाँके ई बनबैके लेल छै से हमर अथक प्रयास रहतै, से हम अपने सबके जानकारी कराबैत। आओर अन्तमे निश्चित रूपमे आइके ई छोट मोट कार्यक्रममे भी हमरा बजाके अपने सब जे रूपसँ स्वागतके लिए सम्मान देलियै तऽ व्यक्तिगत रूपसँ भी हम अपने सबके सम्पूर्ण ग्रामवासीके छै से आभार व्यक्त करऽ चाहै छी। आओर आबैवला समयमे भी अपने सबके कोनो भी समस्या कोनो भी एहन किसिमके बात हेतै तऽ हमरा सबके तऽ हर वखत आबैत जाइत रहै छै, अपने सब कोनो भी समयमे छै से हमरा सब सम्पर्क कऽ के चाहे हरेक मामलामे, चाहे विकासके मामलामे होइ या सामाजिक परिवर्तनके हरेक चीजमे कोनो भी चीजमे अपने सबके अगर सहयोगके अपेक्षा हेतै ओ सहयोगके छै से प्रतिबद्धता जनबैत अपने सबसँ विदा लै छी। धन्यवाद, नमस्कार, जय मधेश।